हँ तऽ एतबे आदमी के आओर आदमी एतै? नहि नहि, एते आदमी छै। एतबे जे आदमी पता कहि सकब। हँ, तऽ आब जे घटना जे घटलै तऽ दुनू पक्षके आदमी सब अपन अपन बात राखू। यौ सर, अहाँके तऽ हम सब बात कहना ही छी, आब अहाँ सबके जे फैसला है से करू। आदमी सबके मिलेने छी कि? हँ, जो सब तैयार छै, ओकर चिंता नहि करू। बात बढ़ाउ चाटे, नीक छै बरबटिया रे, ठीक छै ने सब? कि जे घटना घटल है वो बात हमरा मालूम है, लेकिन दुनू पक्ष अपन अपन बात लए राखू। देखियौ सर, बिना कसूर में हमरा ओते पैसा बर्बाद भेल, ताहि पर से हमरा शरीर के कष्ट भेल ओते, तऽ ओहिके लागी की होबक चाही से अहाँ सब फैसला करियौ ने। बझा न हो रामनारायण, की चुप लागल छ? ओ हमरा से बेसी के बुझतै? पिंगला के घरवाली है ने, से बदमाश है। ई टोला के बिगाड़ के छोड़ देलकै, हठोहरी बदमाशिये पर उतरल रहै छै। कनिया, तू तऽ एगो महिला छ ने, महिला के बात तू बुझै छ। कह सबके सामने में कि हमर कन्या केहन छै कहि के। देखू, हम जे कहब से सच बात कहब। हमर मालिक साहब जे बाजि रहल है सबटा झूठ बात है। चंदा भाभी एक व्यवहारिक आदमी है आ ओकर कोनो कसूर नहीं है बीच में। चंदा भाभी बेकसूर आदमी है, हम सबके कहि देलियै। इगे सतबरती बजी छै केहन दूध के धैल, उ कहा बड़ नीक आदमी है, केकरो खून करवा देते, करला लोग के पठा देते आ बड़ नीक लोग है। तू ओकर साथ कला नहीं देबी कला तो चोर जरे तो तहु चोर छै ना। देखियो सर, देखियो केना बढ़ चढ़ के ई बजे है। हम सच बात बजे छियै, ई सबटा मिल के हमरा बात के झांपे के कोशिश करे। ई तो सरासर गलत बात है ने सर? ओ चुप तऽ अहाँ। ओ बाजै है तऽ अहाँ अकेला बजै छियै? अहूँके बजऽके मौका हेतै ने, अहाँ बेरमे ई नहि बजतै। कोइ बजै है तऽ केकरो बेरमे कोइ नहि बजू, बुझलियै कि नहि? जे एहि लए देखने है सएह बात कहतै ने। हे, बेसी पटर पटर नहि बाजू, बुझली ने? हम झूठ बजै छी कि अहाँ झूठ बजै छी? आ बेसी बजली नहि तऽ सुइया डोरा लऽ कऽ दुनू ठोर के सी देब। देखियौ सर, देखियौ देखियौ, जब एकर कनिया वास्तविकता बता रहल छै तऽ ई बात के झाँपि रहल छै, बुझलियै कि नहि? एहि सरासर गलत कऽ रहल छै, से अपने विचार करियौ। देखियौ अहाँ सब, हम तखनसँ किछु नहि बाजलहुँ, लेकिन हम सुनैत सुनैत आब असहज भऽ गेलहुँ। ई काजल बेचारा गरीब आदमीके अहाँ सब मिलके सता रहल छियै, दबा रहल छियै, ई सही यऽ? आँय? अरे तू की बाजि रहल छा? तोरा मालूम छौ एकरा बारे में? से कोनो तू एहि गाम के छा? से कतऽ कहाँ से के बात करैया? ए पिंगला, तो पिनकै छा कैला रे? ऊ एहि गाँव के नहीं, हम तऽ एहि गाँव के छी, हमरा तऽ सब बुझल है। आँय, जे तोरा घरवाली से बढ़ि कऽ नमकीनी एहि टोला में केओ छैहे नहि। भैया ठीके कहै छथिन, के नहीं जाने ई गांव के जो चंदा जे रहे जे कते षड्यंत्र रच के हमरा बहिंदी के संपत्ति पर लोभ कैलकै आय आ एकरा घर से निकाल देलकै। आ तै पर से जे हम अलियै एकरा घर से निकाल देलियै चंदा के, तऽ कते कते षड्यंत्र रचलकै। ओही गांव में ई बुढ़वा से बियाह कैलकै, से ई बुढ़वा के कते बुद्धि नहीं है आय आ दोसर के कहिए। देखियौ, अहाँ सबके हम सबटा बात सुनलियै, बुझलियै? आब हम जे फैसला लै छियै से दुनू कोइके मानऽ पड़त। आब एकेटा उपाय ई रहि गेलै कि जकरा पक्षमे बेसी आदमी होतै ओकर जीत होतै। मौसी गे, हमरा बुझाइ हो अपना सबके जीत नहीं होतो, कैला कि अपना सबके पक्ष में कोई नहीं हो, सब तो ओकरे पक्ष में है। अब देखी कथी होई, हमरो तेहने बुझाइ है। लिअ, आ सबसँ पहिने ई कहू कि काजल के पक्ष में के सब छी, हाथ उठाउ। हम छियै, हम। यौ सर, हमहूँ छियै। हमहूँ छियै यौ। यौ सर, हमहूँ छियै। अरे पोठिया रे, तू तऽ हमरा पक्ष में चलही ने, पार्टीए चेंज। तऽ की बुझलह ती तोरा जेहन बेवकूफ हम छियै? आँय? ए पिंगला, तो की बुझै छौ? तो बड होशियार छा, तोहर पासा केना पलटि गेलै ओ हम बुझै छियै। देखी बुआ। हाँ। पिंगला जे ढौआ के लोभ देतौ तो ओहि लोभ में नहीं पड़िए। केहुना एक गरीब आदमी के बचाबऽ के है, टोला के मान मर्यादा राखऽ के है, बुझलिए? ताहि दुआरे पाइ पर नहीं बिकाय के है। सही बात कहला तू बाप। हाँ। सही बात कहलिए काका। ए तऽ ई सबटा खेल तोहर छिया? हैं? हाँ, हमर है। आखिर औकात तऽ देखाइए देल ने तू अपन। असली औकात देखलियै हन ने, तोरा जी का गलत औकात हम नहीं देखबै छियै। दिल कनिया, तोहो हमर पक्ष में छह कि तू बदल गेल ह? हम तो मरतो दम तक नहीं बदलबे, हम तकरे पक्ष में रहबे सब दिन। आब तऽ बुझि गेलियै सर जे ककर जीत भेलै, तऽ जते एकर क्षतिपूर्ति भेल है ताहिके दोबर एक पिंगला के दिअ पड़तै, से कहियो दिअ के। यौ पिंगल जी, देखियौ जे फैसला केलनि ने अंकल, ओ मानऽ पड़त। जते ओकरा खर्च लागल है ओकर डबल कऽ के दिअ पड़त, बुझलियै? सर, कनी मनी लैयो तऽ कमी ला दियौ ने। से सब नहि होत, बुझलियै? समस्या में पड़ि देखियौ, जे समाज फैसला कऽ देलक ओ अहाँके मानऽ पड़त आ ज्यादा अगाड़ीके बात नहि सोचू आब। सर देखियौ, हमरा शरीरमे 2 लाख रुपया खर्चा भेल है, तऽ ओकरा कहियौ 4 लाख रुपया दिअ लागी, बुझलियै ने? नहि, ओहिके लागि अहाँ सब एक रति टेंशन नहि करू, एकरा पैसा दिबे पड़तै। हाँ। अपने मन नहि देतै, एकरा सब तऽ बॉन्ड बनबेबै। देखलिही बेटी, सच्चाई के जीत भेलै आ तू बेकारे के चिंता करै छलै। सही में मौसी, सच सचे हो या झूठ झूठे होई। तऽ सब बात तऽ बुझे गेलियै ने, फैसला भऽ गेलै। आब अहाँ सब जाउ, अहाँके पैसा पुरि जेतै घरे। होतै सर, होतै। लिअ तऽ जाउ अहाँ। चल। चलो ना, चलो। चल लगे। बड़के देखा कूद दै छलका सब मिल कऽ देखा देली ने। आब कहू मन केहन करैया? यौ पिंगल, अहाँ कते बड़का मूर्ख छी यौ। अहाँ तऽ कहली हम सब सेटिंग छी मिला लेने, एहि लाइफ आब हम कथी करू? अहाँके पक्षमे तऽ एक आदमी नहि रहत। सेटिंगे छलै सर, तऽ भेलै पूरे केना? फिक्स छलै, लेकिन की जाने गेलियै पूरे गौआ एक छै, ककरो नहि हम छोड़बै। आ सबसे बेसी ई रामनारायण के खेला छै, एकरा तऽ हम की करबै से हम ही जानै छी। देखी राधिका, हरदम नहीं सच्चाई के जीत होए, झूठ के नहीं। काजल भाभी सच्चा छलै, ओहि पर ओकर जीत भेलै। ठीक कहै छी पठिया तू। बौआ, कतऽ तू सब चल ग? नहि कतौ मौसी, काम है कनी टोल में तऽ हम पठिया अबै छी। काल्हि के जे पंचायती के फैसला सुन कऽ हम बहुते खुशी भेलियै, आ ताहि पर सँ तो सब जे हमर साथ देला तब उ देख कऽ तऽ हम आओर खुशी भेली। लेकिन तो सब काल्हि अचानक हमर साथ दऽ कऽ हमरा बहुते खुशी देला तो सब। हम तोरा सबके एकदम दिल से धन्यवाद दै छी बौआ। देखू मौसी, हमेशा सही के साथ दिअ पड़ी, गलत के नहीं, तब हम सब अहाँ के साथ देली ग। हाँ बौआ, तू सब जे साथ नहीं दिखो तो हमरा बहिनी के तो ई पिंगला चंदा सब तो मिल के मारिए दीती, जाने ल लीती, बुझलो ने? आ देखो तो हमरा सबके कोन गलती? तू हम सब केकरो धार बिगाड़ करै छियै? हम सच्चाई के लागी, अपना बहिनी के लागी नहीं हम कुछो करै छियै, आ तब देखो तो कते दुश्मनी करी उ सब। ये मौसी, अहाँ केला टेंशन लै छी? एगो बात कहू तऽ, जे काजल भाभी पर बुरा नजर से देखते ओकर साथ हम सब कहियो नहीं देबै। ए बौआ, हम गाँव में केकरा केकरा लग नहीं गेलियै, सबके विनती केलियै, लेकिन केओ नहीं बुझाय जेना हमर साथ दे। आ तोरो बारे में सुनलियो जब पोठिया बोल पैसा लेलके पिंगला बुढ़बा से। ये मौसी, अहाँ के बुझाय कि सार पिंगला के हम साथ देबै? ओकरा से तऽ खाली पैसा लै के छलै, ओहन आदमी के कहियो साथ नहीं देबै हम। के बात बुझै छी बुआ, पिंगला बुढ़बा ने ओहि लायके है, ताहि दुआरे ओते बेइज्जती भेलै की। लेकिन तैयो बुढ़बा के वाणी व्यवहार नहीं सुधरऽ वाला है, से देखबे करै छह। लेकिन ठीक है बुआ, तू सब हमर साथ देला, हम एकदम दिल से तोरा सबके आशीर्वाद दै छियो। तू सब सब दिन दनदनाइत रह, प्रगति करैत रह। आब जाइ छी, हमरो काम है, तू सब जा अपना काम से। होते मौसी, तऽ लुक जाइ छी हम। ना होते, जा। काजल के हम केना कऽ कहियै? कहबै तऽ ओ गलत अर्थ नहि निकालि लिअ, खिसिया नहि जाय हमरा से। की करियै नहि करियै, हमरा तऽ किछु समझ नहि आबै। जा बादल, एहि बारे में अकेला आबि अकेला बैसल छी, कथी भेल? अइयो जे अहाँ चुप्पे चापे आबि कऽ बैसल छियै, खाना नहि खेबै? काजल, हम अहाँके की कही, आइ काल्हि हमरा किछो करैके मन नहि होइ छै। भूख प्यास नींद किछु नहि लागै छै हमरा। कैला, कथी भेलो से? बड़ टेंशन में बुझाइ छियै। काजल, अहाँ संग हमरा एकटा जरूरी बात करैके अछि। बात करैके छै? कहू ने, कथी कहै छियै? अहाँ खिसिएबै तऽ नहि? पहिले अहाँ कहू तऽ सही, बात कथी, तकर बाद ने। काजल, हम एकटा लड़कीसँ प्यार करै छी, लेकिन हमर नसीब देखू, जे लड़कीसँ हम प्यार करै छी ओ शादीशुदा छै। ई कहीं हमरा दिया तऽ बात नहि करी है। ई हमरा घरमे रही है, एकरा हम एकटा अच्छा दोस्त मानै छियै, अच्छा से बात करै छियै। कहीं वहीके ई प्यार तऽ नहि समझ बैठलै? बादल, कहू ने। काजल, अहाँ संग हम एकटा बहुते दिनसँ बात छुपेलियै, लेकिन आब बर्दाश्त नहि होइ छै। हम अहाँसँ बहुते प्यार करै छी। बादल, अहाँ जे सोचि रहल छी ने ओ असम्भव है, ई चीज कहियो नहि भऽ सकैए। किया काजल, हमरामे की कमी छै? किछु तऽ कारण हेतै ने। देखू बादल, अहाँ बात नहि बुझै छियै। हम एकटा विधवा औरत छियै, आ विधवा के तऽ ई सब सोचनाइयो पाप है। तब की भेलै काजल? विधवाके जिंदगी जिंदगी नहि छियै? आँय, विधवाके जीवैके अधिकार नहि छै? काजल, हमरा पर भरोसा राखू, अहाँके सब दिन खुश राखब हम। देखू बादल, बहुते भऽ गेल। तखन से हम अहाँके समझा रहल छी तऽ समझऽके कोशिश केना नहि करै छी? जे चीज कहलिए अहाँ उ चीज नहीं भऽ सकी, हम नहीं कर सकै छी अहाँ के साथ। काजल, अहाँ हमर भावना बुझू ने। अहाँ एक बेर भरोसा करके देखू, अहाँके हम दुनिया के हर खुशी देब। चुपो, अहाँ के तखनी से कहै छी तऽ बुझै छी केना नहि। हम कहि देली ना हम नहीं करब तऽ नहीं करब। हम अपन जिंदगी हम अपना मौसी के हिसाब से जीबै। हमर मौसी जे कहतै हम उहे करबै, अहाँ के हिसाब से नहीं चलतै, बुझली ना? आ एकटा बात याद राखू, जे चीज अहाँ के दिमाग में चलि रहल है अहाँ उ चीज निकालि लेबै, ओते बढ़िया अहाँ के लागी। पगली बात किया नहीं बुझै छै हम एकरा से कतेक प्यार करै छी। अरे विधवा भेलै तऽ की भेलै, हम एकरे से बियाह करबै। हे भाभी, अहाँ जे नहि रहियै ने से एको रत्ती नीक नहि लगे। ककरा अंगना में जाके बैसू, ककरा में बात करू, कुछो नहि, पूरा सुना सुना लगै छै। दूर कथी मन नहीं लागत अहाँ के? ये अहाँ के घर के तो सब गोरा गद्दार है, अहाँ के बेटो आ अहाँ के घरो वाला केना पलटू राम जी का पलट गेल मौका पर। ये भाभी, हमर घर वाला हमर बेटा ने बदल गेलै, लेकिन अहाँ के साथ हम छी ना। आइए अकेले अहाँ हमर साथ दऽ के कथी कऽ लेबै? एगो महिला के ओते पावर रहे छै जतऽ 4 आदमी के साथ चाही, जतऽ 1 आदमी के साथ देला से कुछो होते। हम अपना जान के तो सब कोशिश केली ना भाभी, आब उ सब नहीं गेलै तऽ हम कथी करू से कहू तऽ। ये बिजली, हमरा तऽ लगैया उ मौगी करिकिया अहाँ के घर वाला के आ यहाँ के बेटा के कुछो न कुछो जहर मोहर अहाँ पियैले चटैले, बुझली? जब ओकरा देखै छी कि ओकरे साइड बाजे लगै छै न तऽ एना होते। हमरा घर वाला से हमरा 10,000 रुपयो ले लेलकै आ ओकरा तरफ बाजि लेलकै। ये भाभी, एके बेर हमर घर वाला के हमर बेटा के गलती नहीं है, गलती तो भाईजियो के है ना। और पुलिस के घूस देलकै तऽ पुलिस कहाँ ओकरा साइड में बजलै से कहू तऽ। सेहे तऽ हमरा 2 लाख के सट्टा पाइ 4 लाख रुपया जुर्माना जे तीरे पड़ला, एकर मतलब तऽ सब आदमी हमरा लागी गद्दारे भऽ गेलै पैसो खा के, की नहि? लू ना, अहाँ निकलि गेलियै ने थुनमा में, सब भऽ नहि गेलै भाभी, चलू घर जाके बातचीत करब बैठ के। खराब होइ छै। बाप रे, कते गर्मी है, गर्मी से तऽ बुझाइए प्राण उड़ि हवे आ प्यास तऽ छन छन लगी हवे, कतबो पानी पी छियै तऽ मने नहीं भरे। हे भगवान, पानी पड़े हो भगवान, कहिया से नहीं पड़े पानी। बाड़ी में बैसल रहिए काकी, खाना खेलिए अहाँ? हाँ बुआ, हम खा लेली, जा तो हम खा लगा। नहीं काकी, हम कनी काल में खा लेली। बुआ, हमरा तो तोरा देखै छियो हमर दिल पूरे भरि जाइ है। तोरा सनके बेटा भगवान सबके दे, आ तू तऽ हमरा एक परिवार में एकटा हिस्सा जिका भऽ गेला, एकटा अंग जिका भऽ गेला। तोरा बारे में हम सोचै छी जे तू चलि जेबो तऽ हमसब केना रहबै से नहि जानि, हमरा बहुते दुख लगैत रहै। काकी, अहाँ संगे एकटा जरूरी बात करैके रहै। कह न बुआ, कोन बात? काकी, लेकिन हम जे बात कहब अहाँ मानब? एहन केहन बात कहै छै बेटा तू? जानो हमर मंगबै तऽ हम खुशी खुशी दऽ देबो, तू कह कथी मंगै छै से। काकी, हम काजल संग बियाह करै लए चाहै छी। अहाँ काजल के हाथ हमर हाथ में दऽ दियौ, हम काजल के जिंदगी भर खुशी देबै, दुनिया के हर सुख सुविधा देबै ओकरा। कथी बजै छी से तोरा एको रत्ती दिमाग हो कि नहीं दिमाग हो? हाँ, की बजै छै तू? काकी, हम अहाँ के सामने हाथ जोड़ै छी, ई बात मान लियौ, हम काजल के बहुत खुश राखब। कथी कथी अनाप शनाप सब बजी हवे, एक रत्ती तोरा शर्म नहीं लगे हो? ओ अपना घर में हम तोरा रखलियो बेटा बना कर, आ तू जही थाली में खैलेगा वही थाली में तो छेद कर लगलेगा। शैतान बच्चा नहीं तन, तोरा बारे में हम की की नहीं सोचे छलिए जे कते नीक आदमी है, कते बढ़िया स्वभाव है, आ तू तो कचरो से महा कचरा निकल रे कुत्ता नहीं तन। तोरा हम बेटा बना कर रखलियो अपना घर में, तू सब दिन हमरा बेटा बन करे थी, आ तू हमरा बेटे पर नजर डाले लगले। तू अखनी के अखनी हमरा घर से निकल। काकी, हमर बात पर भरोसा करू, काजल के हम बहुत खुश राखबै। तू भागो नहीं वहाँ, तोरा हम रखबो, तोरा गद्दार के अपना घर में एक छिन नहीं हम रह देब। आ तोरा हम काजल के हम बहुत प्यार करै छी काकी। ले अपन बैग राख, हम सोच रहे छलियो जे तोरा जिंदगी भर रखबो अपना लग, जे तोरा माथा पर कोनो कोनो सहारा नहीं हो, बाप छोड़ के चल गेल ने, हम मतार भऽ के पालबो, लेकिन तू तू केहन सांप के बच्चा निकलले जे जकरे दूध पियली तकरे डसा लगले तू, हैं? तू हमरे घर के डसा लगले, अखनी के अखनी निकल हमरा घर से, नहीं तो तोरा खून कर देबो। हमरा तू चिल्ले के नहीं बुआ कि तोरा हमर दुश्मन सब भी दुश्मन बा, साधे के लागी तोरा पठेलबो। नहीं काकी, नहीं। रे रे गौवा सब हमरा से दुश्मनी त करते छला, आ तू हित बन के हमरा घर में रह के तू दुश्मनी कराई लेगा। नहीं काकी हमर बात पर भरोसा राखू। तू हमरा सबके बेइज्जती कराए लगा। तू हमरा घर से अखनी के अखनी निकल, हम तोहर मुंह नहीं देखे चाहे छी। जल्दी से निकल हमरा घर से, जो भाग हमरा घर से। तू हमरा फिर से रिया का कभी मुंह देखा नहीं है, जो मर जो गवंडे मां। आब न भेलै ई करिया के घर में रहि कऽ ई छौड़ा सपोर्ट करै छै, बड़ा बढ़िया भेलै। हमरा दिल के तऽ बहुत खुश भेल। भाग हमरा घर से, हमरा नजर के सामने से जल्दी से दूर भऽ जो, बुझली ने? हम सोचने छलियै जे हमरे घर में रह कऽ हमरा बेटी के पर नजर डालत, आ ई शैतान केहन निकलल से नहीं जाने। ना गेले या आबि के बैठल है। ए चलू ना। है कथी लागे कपार पर छी चढ़ल हरदम? अरे असगरे हम केना खेबै, चलू ना दू प्राणी मिल के खाइ छियै। ए हम ना खाइ छी, जाउ ना खागो ना अहाँ होइया। सुखा सुखी खाय में एकरा मोन लगै छी। अरे खस्सी के मासु के लागी जहाँ रुसल छियै तऽ खस्सी के मांस बड़का बात छियै, ढौआ रहबक चाही ने, ढौआ हेतै तऽ आनि देब ने। आँय एतनो ना अहाँ बुझै छियै, थाना में छलियै तऽ सुखल सुखल खाइते रहलियै, देह में मारे कमजोरी भऽ गेलै। अभी जे नहीं खबियै माछ मांस तऽ हमरा देह में ताकत अतै, काम करे में सकबे नहीं करबी हम। 4-4 लाख तऽ बुरलियै आँय, तऽ सब दिन हम कथी कंगाल भऽ जाउ? कतऽ से एतऽ ढौआ बात करै छै? हम बात करै छियै? बाप रे बाप, अब हमरा पर पीतो लहरिया, अब तऽ बुझाइ छै हम तीत भऽ गेली। पहिने तऽ कही पूरे संपत्ति बलू हमरे लागे रजले छी, अखुन तऽ 2-4 लाख रुपया लागल तऽ भपौरी ढीला भऽ गेल अहाँके बुझाइया। आदमी के एक बेर तऽ ठेस लगै छै ने तऽ ओ चेत जाइ छै, लेकिन अहाँ तऽ बारम्बार बारम्बार एकेगो गलती दोहरा रहल छियै। कते हम अहाँके बचाउ, कते अहाँके लोक के नजर से छुपाउ। ए चल जाओ यहाँ से, हम कह दै छी हम ना खैबे। जाओ ना उहो सुखल भात खा तऽ अहाँके ढौए ना खर्च भऽ जाए। ए चलू खाना खाइ छी। अरे हम पीत तामस में अहाँके कहि देली, नहीं बुझलियै? 4-4 लाख रुपया खर्च भेलै तऽ हमरा तऽ ओहने गो पित चढ़ेतै ने, ताहि दुआरे। हँ चलू चलू खाना खा लै छियै। अहाँ जे खेबै से देबै, हे नहीं कोनो बात, चलू ने बाहरे खाना खा ली। छोटो मोटो काम रहे है तऽ मर्दबा हमरे बाजार पठा दैत रहे छै। एक नंबर के कोढ़िया भऽ गेल छै, अपना से नहीं जा सके है बाजार, खाली हमरा पठा दे एते रौद में। ओते मनुआ के अहाँ कतऽ जाइ छियै? अपन गाम जाइ छी। ए हम बुझै छी अहाँ कैले जाइ छियै गाम, कनिका कनिका गुणगान हमहूँ सुनने छलियै जे अहाँ अर्जुनमा कनिया से प्यार करै छी, ओहे से अहाँ तऽ जाइ छियै गाम। सही बात कहलियै, अब चाहियो के काजल हमर नहीं भऽ सकै छै तऽ ई गाम में रहि कऽ हम की करबै? बौआ उ तऽ एक नंबर के बिगड़ल मौगी है, अहाँ ओकरा से केना प्यार करऽ लगली? अहाँ के भला इहे होत जो ओकरा पछाड़ी अहाँ नहीं पड़ू, अपन भविष्य खराब नहीं करू, बुझलियै? मुँह में जे आबै से नहीं बाजू। आइ तऽ ई बात बाजि देलियै, लेकिन आइंदा से काजल के बारे में कोनो खराब शब्द अहाँ अपन मुँह से निकालिए ना तऽ ठीक नहीं आयत। बुझै छियौ ने तू कैले एते झरकि कऽ बजै छी, तोहर तऽ दिल तोड़ि देलकौ, लेकिन तू बड़ सुंदर छी देखै सुनै में, तू हमर भतीजी के लायक छी। ठीक है बौआ, हम ओकरा बारे में एक शब्द नहीं बजब, लेकिन एगो बात कहू बौआ? कहू। कहलू कि हमर भतीजी ना देखै सुनै में बड़ सुंदर है आ एस एल सी पास केने है, हमर भतीजी से अहाँ बियाह करब, दान दहेज सब देब। अहाँ ई भ्रम में नहीं रहू कि काजल संग हमर बियाह नहीं भेलै तऽ हम कोनो लड़की संग बियाह करी। जहिया नसीब में लिखल रहतै ना तऽ काजल भेट जेतै, आ नहीं मिललै ना तऽ कुंवारे रहबै। जो जो करही बा तोहर तऽ कपार हो जरल, जो एहन मनहूस लड़की जरा तू प्यार करै छी आ हमरा भतीजी से करती तऽ तोहर जिंदगी सवर जतियो। जो हाँ गे तोहर बात बुझलियौ, हमरा हाथ में अभी ढौआ रहती तब ना। देखी आब बुढ़वा के फुसलेबै मनेबै तब ना देते ढौआ। आगे तोरा कते पैसा चाही से मारे गे, एते धरखने के टेंशन ले ले छे? 2 लाख गे, तू टेंशन नहीं ले, भ जती 2 लाख रुपया के इंतजाम ले ले होते, हम बात के कहै छी तोरा। गई मौसी कत बात केने छियै, पर हमर बात सुन ना। कथी भेलु से ओ त हाहाल फफाइल आइले छे तू? गई मौसी बड खुशी के बात है, आ तू सुनबे ना त तोर मन गदगद भ जतो। उ काजल हो ने ओकरा घरे एगो छोरा जे आयल छलो। आयल छली त कथी भेली कह न, घुमैले गेला छे बाप के। गई सुन ना, उ छोरा के ना काजल के मौसी मार पीट के भगल के घर से। उ छौरा के? हाँ गई। देखी गे जे काम अभी भेलै या आ से काम पहिने जे कैले रहते उ तऽ हमर ढौआ ओते खर्च नहि होइती, बचि जैती। आइ हमर ढौआ वही कोढ़ीबा के कारण से हमरा 4-4 लाख रुपया भरे पड़ल। गई मौसी कथी बात से था हाव उ छौरा नहीं हाव से करे किया से प्यार कर छला, ओका मौसी के जाके कथी कहे, बोलो हमरा शादी करवा दे। भले सौतीन के बियाह करा देती, टोला से जे चल जैती ना त फेर से हमर संपत्ति हमरा हाथ चल अइती। गई तू ओकरा कहै छी भन्ने बियाह क के चल जेते, लेकिन तोरा माया नहीं लगे हमरा पर। जे तोहर त नसीबे भाग खराब हो, एगो गेले पोठिया जरे अथी करे त हमरा फंसा के धइले, तोरे चलते न हम जेल गेली। आय तू जे नहीं बचले रहती उ बात से त हम जेल जैती। आय एते नहीं सोच, हमरा कहियो कोई पसंद आतो त देख सुन के करा देबू। चल घर में काम धंधा पड़ल है। भारी लागे बकरी में मौसी के मौसी। हाँ कथी कहै छै बौआ, बाहर आइया ना, चलि एलै? हाँ। ए हम कहै छलियै कखनी एबै कखनी नहि, भने चलि एलै। रौदा लागि गेल। बैस बेटा बैस, बड़ थाकि गेल होतै, बैस बैस। तऽ बड़ रौद है कि आइ, बड गर्मी है, जीव रही भोरेसँ। मौसी कहलो खाना उना खैली कि नहीं? हाँ हम तऽ बड़ी देर पहिले खा लेली। ए आ बादल खेलकौ? ओकर तू नाम नहीं ले, ओकर नाम लैते हमरा देह में आगि बरऽ लगे हेबे। आगे मौसी कथी भेलो से बादल पते पिताल छी, कुछो कहलको के? गे उ हमरा कथी कहत, उ हरामी जेहने बाप रहे गंदा आदमी तेहने उ गंदा खून के गंदा जन्मल है। हमरा तऽ आइ मोन होइ छल ओकरा हम की करू की नहीं, भगा देली ओकरा हम अपना घर से। भगा देली? हाँ। कैले ओकरा भगा देली घर से? आगे तोरा कथी बिगाड़ देलको से तू ओकरा घर से भगा देली? गे उ हमरा कथी बिगाड़ल, तोरा बिगाड़ल उ चाहै छल उ, बुझली? हमरे घर में रह के हमरे बेटी पर गलत नजर रखने छल ग, आ हमरा पते नहीं चले छल ग। चिकन चिकन बात बाज के आ सेट सेट का हमरा बेटी पर उ नजर गलत नजर डालत। गे उ हमरा कथी कहत, उ हरामी जेहने बाप रहे गंदा आदमी तेहने उ गंदा खून के गंदा जन्मल है। हमरा तऽ आइ मोन होइ छल ओकरा हम की करू की नहीं, हम अपना घर से भगा देली? हाँ। कैले ओकरा भगा देली घर से? आगे तोरा कथी बिगाड़ देलको से तू ओकरा घर से भगा देली? गे उ हमरा कथी बिगाड़ल, तोरा बिगाड़ल उ चाहै छल उ, बुझली? हमरे घर में रह के हमरे बेटी पर गलत नजर रखने छल ग, आ हमरा पते नहीं चले छल ग। आगे मौसी ओकर गलत नजर छलै हमरा पर, लेकिन हम तो ओहन तऽ नहीं छी नै, हम तो ओकरा लागे ओहन तऽ नहीं सोचै छल नै। तोरा हमरा लागे कते कैल के बादल आइ छोट छिन गलती के लागे सीधा तो ओकरा घर से भगा देलियै, ई तू ठीक नहीं कैले ग। कथी ठीक आ कथी बेठीक से तू हमरा समझेबे, हम अपने बहुते बुझै छी, बुझली ने? उ जेहन सोचलकै या तेहन ओकरा साथे हम कैलियै। जे उ सोचलकै तऽ ओकरा सोचऽ देती, उ केहन आदमी छल नहीं छल से तू नहीं जानै छलही, एकदम मन के सफा सच्चा आदमी छलै उ, आ तेकरा साथे तू एहन कैलियै, हम सोचबो नहीं कैलियै मौसी तू एना करबी। ये बौआ के तू बात नहीं बुझै छी, अखन तक तू बच्चा छे, ओकर सोच ओकर नजरिया बहुत घटिया सोच छलैया, बुझली? शुरू में उ मलहम लगेलकै अपना हमरा तोरा हेल्प कलको, आ तब देखी तऽ ई केहन बात सोच लेलकै, कते घटिया। एकटा बात कहता, तोहर जान बचेलको उ अपन जान पर खेल कऽ, तू अखन तऽ बिसरि गेलियै। जान के बदला में ओकरा हम अपन जान दिए ला तैयार छलियै, पूरा गांव से हम लड़ रहल छी तोरा खातिर, आ से तोरे पर गलत नजर डालते आ तेकरा हम छोड़ दियो, आँय से तोरा मन होइया? आब तोरा जे करके हो ना से कर लिअ, कुछो नहीं कहबू तोरा, आब जे मन होई से कर। तू जो घर में बैठ कर तोरा लागी जे सही होते आ जे नीक होते से हम करबे। मुँह सब तऽ हम परेशान भऽ गेल छियै, टाट सबके नहि रहऽ देलकै, सबटा टाट नीचा माथा ससरल जा रहल है, आ बन्हनो सब सबटा टूटि टाटि गेलै, बन्हन दऽ देतै से नहि, आ साटऽ पड़तै निमनसँ, न तऽ नहि हेतै, घरे गिर पड़तै एना। 2 छीटा ककरो गोबर लाबै आ तब एहिठिना जाके नीक से लेवा धऽ देबै ने दवा देबै। माय गे तू तऽ अइये छी, हम तोरा घरे खोजै छलियौ। कथी भेलो, कैले खोजै छियै हमरा? माय गे तोरा से नहीं हमरा एगो जरूरी बात करऽ के हबा। कोन जरूरी बात? गे माय तू सब अते दिन से लड़की खोजी छले, लेकिन तोहार भूते नहीं भेटतो, तू सब आब छोड़ दही। कैले छोड़ देबै, तू बियाह नहीं करबी से? गे माय हम बियाह करबो, लेकिन हमरा लड़की भेट गेलै, अपना पसंद से बियाह करबो। लड़की भेट गेलो? कतऽ के लड़की रे? गे माय अपने टोला के, आ लड़की ने बहुते सुंदर है, ओकर नाम है राधिका। राधिका? हाँ हम ओकरा से बहुते प्यार करै छियै। तोरा दिमाग में कुत्ता काटले न? हाँ तू ओकरा पसिन करै छी, ओहो तोरा पसिन करै छौ कि नहि? उ पढ़ल लिखल आदमी छै, बुझली ना? तोरा से बियाह शादी नहीं करतौ। गे my, उ हमरा पसंद करी वा नहीं करी से हम नहीं कहबो, लेकिन हम ओकरा पसंद करी छियो, हमरा ओकरे से शादी करा दे। रे कोर फूटा, उ लड़की एहि टोल समाज के बेटी छियै, बुझली ना? आ उ सपना देखे तू छोड़ दे, गाम समाज के आदमी सब बुझतै त बान्हि के देह तोड़ि देतौ तोरा, बुझली? गे my, हम से सब नहीं बुझी छियो, आप केना करेबे से नहीं करेबे ने से तू जान, शादी तो हम ओकरे से करबो। होते जो तू अंगना जो, राधिका से हम भेटबै, ओकरा से बात विचार करबै, ओकरा मन में की है, तकर बाद हम तोरा कुछो कहबो। जो गे my, ओ बात कह दे छी तोहार के, उ हाँ कहो या नहीं कहो, लेकिन बियाह होय के चाही, उ सब तू समझ ले। हाँ, आलू पियाज है उठा के लाबि लेबै। कोन फुट्टा, कोन फुट्टा के दिमाग में कथी चले है नहीं चले, हमरा कुछ नहीं पता चले छै। जबरदस्ती ककरो से शादी बियाह होय छै। समधी, अपनहु अही गाम के छी आ एकटा उ पिंगला छै सेहो अही गाम के आदमी छै। अपने के व्यवहार आ स्वभाव कते नीक अइ, आ एकटा उ पिंगला जे है पिंगल, ओकर कते गंदा सोच छै। हम तऽ सोचि सोचि के परेशान होइत रहै छी। आ छोड़ू, की करबै, ए सबके अपन अपन व्यवहार होइ छै, अपन अपन विचार होइ छै, अपन अपन सोच होइ छै। जे कहियौ समधी, अपने सन सन जे आदमी चारिओ दसटा जे गाँवमे रहतै तऽ ओहि गामके प्रगति होतै, ओकर सोच बदलतै। लेकिन ओहि पिंगला सन सन जे आदमी भऽ जाय दूओ चारिटा गाँवमे तऽ गाँवके बर्बाद कऽ कऽ धऽ देतै। जकरो घर बसल रहतै ओकरो उजाड़ि देतै। एगो बात कहू समधी ने, कहू। पिंगला दिया जे कहै छियै तो दुनू व्यक्ति आइले है एहि गाँवमे, एहि गाँवके बर्बाद करऽ लागे, की करू? अच्छा एकटा हमर सलाह मानब? ए कहथुन ने, केना नहि मानबै, कहथुन ने, कथी कहऽ चाहै छथिन? कहलियै अहीँके बहिनधीके अखनी पहाड़ सनके जिंदगी बाकी है, न बाल बच्चा है न घरवाला है, ओना कते दिन रहतै से पहिले कहू तऽ अहाँ कते दिन सहारा देबै ओकरा? ताहि दुआरे कहलियै जे केहुना एकटा लड़का ताकि कऽ एकर जोगाड़ लगा दियौ, विवाह करा दियौ, जे इहो खुशी खुशी अपन जिंदगी बितेतै। ठीके बात कहै छी समझू, हम तऽ ओहि तरफ ध्याने नहि कहियो देलियै। ओकरो बियाह शादी भऽ जेतै तऽ घर परिवार बसि जेतै, हमरो छुटकारा भेट जायत। हमरो घर परिवार देखऽके बहुते दिन भऽ गेलै। अपने सबके अगर नजरमे कोनो एहन लड़का भेटत नीक तऽ हमरा कहल जाउ, हम विचार करबै। समधिनी, अहाँ एहिके लेल चिन्ता नहि करू, बिल्कुल चिन्ता नहि करू। जते सहयोग करऽ पड़तै ओहिके लेल हम तैयार छी। लड़का देखऽसँ लऽ कऽ विवाह शादी उमर जते कथीके जरूरी पड़त अहाँ हमरासँ सहयोग लऽ सकै छी। तऽ हेतै समधी, हम अखनी जाइ छी, बहुते काम है, लेकिन एहि बात पर ध्यान देल जेतै, बुझल गेलै? होतै होतै। भने ओहि बेचारीके नीक घर बर भऽ जेतै ने तऽ ओकरो जीवन सेट भऽ जेतै। असगरिते कते दिन तक रहतै, के सहयोग करतै? काजल के नंबर कथी रहे? हेलो काजल, अच्छा रॉन्ग नंबर 984। हेलो काजल, यौ सर गलत नंबर भेलै तऽ किया गारि पड़ै छी अहाँ? आँय ले राख, कथी नंबर रहै? पोठिया, ए पोठिया। हाँ। तोरा पास मोबाइल छौ? मोबाइल तो है, तू मोबाइल लके कथी करबी? दे ना एक बेर मोबाइल। मोबाइल लके कथी करबा से कहबा तब ने। अरे हमर मोबाइल बिगड़ि गेल छै, घंटिए नहि आबै छै। तोहर मोबाइल से हम अपन मोबाइल में कॉल करबै। मोबाइल तो हम देबो, लेकिन हमरा मोबाइल में से पैसा उठा के नहीं चाहिए, हमरा अपने जरूरी काम है। अरे पैसा के चिंता नहीं करना, एके कॉल मारबे। होते ला। हाँ, पोठिया। घंटी तऽ जाइ छै, फोने नहि उठबै छै। गे राधिका, तू हमर बात बुझ न, तोरा कोनो चीज के दिक्कत नहीं हो, तू सब दिन खुश रहबे, तू हमरा जोरे बियाह कर ले ना। ई सार के एते फोन करी हे आ तोरी के। आइ रे, अपना और छी एकेटा टोला पड़ोसा का, तू केना कहै छी बियाह करबै? लाज नहि लगै हौ तोरा? रे पोठिया फोन तो उठा के जरूरत समय में फोन नहीं उठबै गे राधिका अते रिश्ता से कोई सोचो तो शादी बियाह करबे नहीं करते ई बहन के के अते फोन करी कोन सारे मन होए मोबाइल के फोड़े दीती आप फोन एली ने तब देखेबी एकरा के बात बुझ हमरा जोरे बियाह कर लेना कमती में कहि देना चाही ना कि हम कतौ बिजी छियै फोन काटे के कोन जरूरत छै देखी राधिका हम अपना घर में नहीं हम सब कोई के कह देने छे आ सब कोई रेडी है खाली तू हाँ कह देबी ने तो अपना दुनू कोई के शादी भ जते तोरा एक तो कहै छौ हम बियाह नहि करबै नहि करबै तोरा दिमाग में ढुके हो कि नहि ढुके हौ तोरा कते चोटी कहियो तोरा लाज शरम लगी कि नहि लगे हौ आँय गे राधिका तू थप्पड़ो मारबे ने त मार लेकिन हम तोरा से शादी करबो कैला कि हम तोरा से प्यार कइने छियो जते तोरा प्यार के भूत हो जन्मे तोहर प्यार के भूत हम झाड़ देबो तोरा एक चोटी कहै छियौ बियाह नहि करबै नहि करबै तोरा समझ में आबी कि नहि आबी हौ गे राधिका बात तो सुन नहीं जो कोन एहन सार छली से एते एहन टाइम में फोन करै छली सार के नंबरे में ब्लॉक कर दै छली भेल ने सार आप फोन करैत रहि गेल काजल रे बेटी काजल लेनिया बैस ना कथी कहै छी गे बेटी तोरा से हमरा एकटा सलाह करऽ के है कथी कह न तऽ आब हम ओतऽ कते दिन रहियो ताहि दुआरे तू बियाह कऽ ले बेटी देखी मौसी हमरा लए बियाह शादी वाला बात नहीं कर हम नहीं करबो बियाह शादी गे बेटी तू हमर बात कैला नहीं मानै छै देख बेटी दुनिया कनिके टा के नहीं है आ जिंदगी तोहर अथाह हो अखन ता बुझली कि नहीं काटऽ के अकेला कते दिन जिंदगी कटबे आ हम कते दिन तोरा लग रहबो से कह हमरो तो घर परिवार देखऽ पड़तै ताहि दुआरे बेटी हमर बात मानि ले देखी मौसी हम तोरा छोड़ के कतुक नहीं जेबो हम नहीं करबो बियाह शादी आ तोरो हम कतुक नहीं जाए देबो तू हमरे लड़ गे बेटी गे हम सब तोरा लग कते दिन रहबो से कह हम सब आइ छी आ काल्हि नहि छी आ पहाड़ सन के जिंदगी हो तू अकेले केना कटबे से कह तऽ देखी मौसी बियाह शादी करे के लागे हम तोरा नहीं मना करे छी हम तू जे कहबी से हम करबो लेकिन भ सकी हम जे लड़का से बियाह शादी करबे उ केहन होते नहीं होते नहीं ओकरा देखने सुनने रहबे कहूँ काल्हि के दिन में जाकर अभी हम जे जिंदगी जी रहल छी वहू से बदर जिंदगी हमरा बना देते तो हम कतऽ जेबै कथी करबै से तू कही तऽ देख बुआ भविष्य में की होत या नहीं होते से बात सोच के अखनते तू परेशान नहीं हो हम जे कतौ तोरा बियाह करेबो तो नीक लड़का से करेबो ने सब चीज देख के समझ के बुझ के कि ओहिना कतौ भसिया देबो से तू चिंता करी छे देखी मौसी तू कहै छी बियाह शादी वाला बात नहीं तो हम तोहर बात मानै छी हम बियाह करे के लागे तैयार छी लेकिन हम एगो शर्त की कह हम बियाह करबौ तो उ लड़का बादल जखा रह जाए ओहने व्यवहार ओहने बोली ओहने ईमानदार तब हम करबू नहीं तो हम नहीं करबू गे तू ओहि कमीना शैतान के नाम केला लै छे उ तो एक नंबर के जासूस है ओकर बात तू अपना दिमाग में से निकाल दही ओकरा बारे में तू सोचबो नहीं कर नहीं तो हमरा से बुरा क्यों नहीं हो तो से कह दै छी देख मौसी, हमरा जे कह के छलौ से हम कह देलियौ अगाड़ी तू सोच कथी करबे आ नहीं करबे से देख ओते तो नहीं टिकतो बुझली ने हम तोर मौसी छियो तोरा लागी जे फैसला लेबो से नीके लेबो तोरा लागी हम खराब फैसला नहीं लेबो देखी कते ढील भऽ गेल हौ आइ के मौसी एगो बात कहत हमरा कह न कथी कहै छै तोरा नहीं लगे हो गाय उ बुढ़वा तोरा नहीं मान दान करी अभी ता मौसा दिया कहै छी हाँ गए उहे बुढ़वा दिया कहै छियौ एगो बात कहै छियौ मौसी तोरा नहीं लगे हो गाय तोहर बियाह शादी नहीं भेल छलो बुढ़वा जने तो तू जे कहै छली से माने छलो आ बियाह होइते माने तोरा थुकारि देलको तोरे एकोटा बात नहीं मानलो ओथी सब बोजी छी छोरी की न कहि तो अपने सोची न पहिने तो तोरा कहै छलो यौ ई कऽ देब अहाँके लागि जानो दऽ देब अभी तक तोरा से दूरी केने जाइ हो गे गुड़िया से तो तू सही बात कहै छी ई बुढ़वा पहिले हमरा से थर थर कॉपी छलै आ आब कभी काल हमरे उल्टे थरका दै है ऐ मौसी हमरा विचार से नहि एहि बुढ़वा के तू अभी तो छोड़ दे अरे सर ई छौड़ी तऽ सोझे आगि उगले है ई साँइ बहु में झगड़ा लगै छै आ कहै छै हमरा छोड़ि दे मौसी के भड़का रहल छै रुक तोरा हम सही बात कहै छी ए गै, ओ हमरे घर में रह के आ हमरे बुराई करै छा हमरे घर वाली के तू भड़का रहल छा आई बुढ़वा अहाँ के एते हिम्मत अहाँ हमरा बहिनी पर लात उठाए अरे उला तक कदी तो जूता खाए वाली है आँय? हमरे अन्न खाए त हमरे बुराई त कौन सा गलत बात कह देलकी सही बात त कहै छी कोई ना भेवा खर्चा कर छी अहाँ हमरा पर कथी कर छी हमरा लागी अहाँ आँय एक तऽ ओकरा हम पोसे पालै छी आ उल्टे हमर अहाँ के बीच में उ दूरी बना रहल छै। एक नंबर के चुगली आइ छै, एकरा चुपचाप निकालू अभी। कतऽ जाते उ? नहीं जाते कतऽ, वो तऽ ही रहतै। हाँ तू वएह झगड़ा लगबै ले हैं? झगड़ा कुछो नहीं लगबै छै, सहिए बात कहै छी। अतऽ रहतै तऽ रहतै। ये भाई टोला के घर तो दू आदमी मिल के फोड़बे के लिए अब अपनो घर फोड़ रहल छियै। देखा देलियै ना, देखा देलियै ना अपना असली रूप। आय उ जाते घर से, ठीक है हमहूँ चल जाइ छी घर से, हमहूँ करा रहब अहाँ पर बोझ बन के रहब। चल गे मौसी चल दुनू। चल। ए, ए, सुन भाई। ए, बात सुनू। अच्छा ठीक छै, अहाँके जेहे नीक लगे उहे करू, किछु नहि बाजब हम। कान खोल के सुन लो कथी कहै छी जे अगर हमर बात नहीं मानली तो हम एहि घर में नहीं रहब, हमर टहल कैली तब हम मात्र एहि घर में रहब, आ जाउ दोसर दिन जे एहन हमरा लगिन ड्रामा कैली तो दुनू गोटे घर से निकल जा। नहीं नहीं, हम घर वाला छी तो हमर अधिकार नहीं छै की सही गलत की है नहीं से हमहूँ बुझै छियै ने, आ हम जे जे कहबै से अहाँ नहीं मानबै। मानब, लेकिन घर में झूठ बात हमर चलती, बुझली कि ना बुझली? आ जब अहाँ के दिमाग में अपने बात चलावे के सोची छी तो हम एहि घर में नहीं रहब। माने के तो मानू हमर बात, न तो हम दुनू गोरा चल जिए घर से। ले एक एगो बात के धरे छियै, ले ठीक छी, अहीं बड़का छी, अहीं के कहबै उहे करबै, भेलै ने? चल गे। बाप रे, ई सब तो बुझाइए जिया नहीं देते हमरा, जेहे जेहे मन है सेहे सेहे कर। तो मौसी के बियाह के लागी हाँ कह देलियै, कते हमरा नसीब में नसेरी गजेरी। आइ काल्हि के तो सब लड़का ओहने होई, सब खराबे रही, चिकन कोई नहीं भेटी। की करू आब हम, हमरा तो कुछ समझ में नहीं अबैया। तो की भेलै काजल, विधवा के जिंदगी जिंदगी नहीं छियै? हैं, विधवा के जीवे के अधिकार नहीं छै? काजल हमरा पर भरोसा राखू, अहाँ के सब दिन खुश राखब हम। चुपो, अहाँ के तखनी सकै छी तऽ बुझै छै केना नहि। हम कहि देली ना हम नहीं करब तऽ नहीं करब। हम अपन जिंदगी हम अपना मौसी के हिसाब से जीबै, हमर मौसी जे कहतै हम उहे करबै, अहाँ के हिसाब से नहीं चलतै, बुझली ना? आ एकटा बात याद राखू, जे चीज अहाँ के दिमाग में चलि रहल है अहाँ उ चीज निकालि लेबै, ओते बढ़िया अहाँ के लागी होतै। दोसर से बियाह करे से बढ़िया बादल हमरा कहने रहे, बादले के बात जे हम मान लीती, ओकरे एक्सेप्ट कर लीती तऽ नीक रहती। कते नीक लड़का है, सच्चा है, अच्छा है, मनो के कते नीक है, वो पूरा विश्वास करे लायक है। बेकारो मना कर देली हम। जा भाभी, कथी हाथे मनुआ के बैठल छै, कथी भेल अहाँके अकेले एते सुनसान गाछी में कथी करै छियै? कथी कहूँ अहाँके बौआ, हम अखन बड़ टेंशन में छी। कथी भेल भौजी, कोन एहन समस्या पड़ि गेल अहाँके से अहाँ एते दुख में छियै? कथी कहूँ हम अहाँके अपन बात, हमर मौसी है से हमरा बियाह के बात करि रहल है, आ बादल छलै से हमरा बड्ड मानै छलै, बड्ड हमरा से माया करै छलै, लेकिन हम ओकरा माना करि देली। सोचै छी आब कि बादले के बात मानि लेने रहिती ने, हमरा लागे उहे ठीक रहिती। देखू भौजी, हमहूँ सुनने छलियै बादल अहाँसँ बहुते प्रेम करिए, ओकरे से अहाँके शादी जे भऽ जैती तऽ बहुत अच्छा छलै। आब जे कोनो लड़का भेटत, केहन भेटत नहि भेटत कोनो गारंटी नहि हबे। अहाँ जे कहलियै ने सहिए बात कहलियै, लेकिन हम करबो करबै कथी? मौसी लग जब बादल के नाम लै छियै तऽ ओ पिता जाइ, ओकर नाम तक से नफरत करी। अहीं कहू तऽ हम कथी करू? देखू भौजी, इहे मौका हबे, मौसी के कहू बादल के बारे में, मौका हाथ से नहीं जाय दिए। देखू बौआ, अहाँ कहली नहीं से सहिए बात कहलियै। मौसी अखन पिता अयली बादल से, ओकर पित्त शांत होतै नहीं तब हम बादल के बारे में मौसी से बात करबै, कथी कहै है। देखू भौजी, जे करब जल्दी करू। कथी कहै छै सुनसान जगह, चलू चलू चलू। अरे ओकर चिंता नहीं न कर, अरे जे पाई लगते हम छी ने, खाली काम भ जेबाक चाही। हाँ नहीं ओकर कोन तेहन कोनो बात नहीं छै, तू निश्चिंत भ जो आ काज कर, काज हेबाक चाही। अच्छा ठीक छै, एके गो बात कते बेर बजबै। अच्छा होते ले ले, ध्यान रहिए लड़की लेकिन सुंदर हेबाक चाही। हाँ ओ ले, अरे पाई ने खर्च हेतै, सब ठीक रहबाक चाही। अरे राकेशवा कतऽ चल ले? आ तो एनी कतऽ जाइ छ? अरे गेल छलियै हम एगो लड़की के भाँच में, ओहो कहाँ भाँज लगलै या अहाँ लड़की के बारे में अहाँ केकरा लागी दूर तोरी अरे तूहू छै ने रे केकरा खातिर अपना खातिर ने तोरा तऽ घरवाली छिते छल तऽ बियाह केला करबह तो रे भाई ए तोरा से हम की छुपबियो रे धोखे में अपने हाथ से घरवाली के मर्डर भऽ गेल घरवाली के मर्डर कऽ देलहो कैला रे भाई की कहियौ नशा पानी जे कऽ के अबियै ने तऽ हर दिन हमरा टर्चर करै छल एहने मजाके मजाकमे मारलियै से मरि गेलै बुझला ने आब सब दिन तऽ ओहिना नहि रहबो बियाह तऽ करऽ पड़लै ने भाय आ नहि तोरा नजरमे केओ छौ तऽ कह देखो हमरा नजर में तऽ है मगर ढौआ खर्चा करऽ पड़त वएह ले रे ढौआ के बात उ बिल्टू लग करै छा खाली ई काम कर तोरा जे ढौआ लगतो हम देबो लड़की तऽ है मगर ढौआ में तऽ पाछा तऽ नहीं हटबो है तेरी के ढौआ के तू बात किया करै छा फोटो छौ तो देखा न हाँ फोटो तऽ छै देखा तऽ ला ये फोटो वाह लड़की तऽ छौ बड़ सुन्दर ई तऽ हमरा मोन में गड़ि गेलौ रे जे खर्च करऽ पड़तै हम करऽ ले तैयार छी बुझो ना लड़की पसंद भऽ गेलो तऽ शादी ओके अच्छा ठीक छै तू ई फोटो हमरा मोबाइल में भेज तऽ निकाला मोबाइल काकी एना तऽ जल्दी में हमरा बोलेलिए ग कथी कहू बौआ कहै ला तऽ बहुते शर्मिंदा लगैया लेकिन कहनाइ तऽ जरूरिये छै हमरा कोन एहन बात है से अहाँके कहऽ में दिक्कत होइया देखू ने बौआ पोठिया नहि खाय है नहि किछो करे है खाली अपन जिद पर अड़ल है एके गो जिद धेना है कथी करू नहि करू कुछो नहि समझ आबै है कैला ने खाय पिए हब कथी के जिद धरने है उ कुछो कहलिए से कथी कहू बौआ पोठिया कहे जब हम बियाह करब तऽ राधिके से करब कथी अहूँ ओकरा से प्रेम करै छियै काकी हम तऽ अभी सपनो में नहीं सोचने से से बियाह शादी करबे एक तऽ बात ई है हम तऽ अभी तक पढ़ते लिखते छी कथी करबै बौआ हमर बेटा तऽ पागल लेखा करैया अहाँके प्यार में की बौआ राधिका के मनाला काका काकिए छली बजैने तऽ आयल छली अग कैला बजेने छली राधिका के कोनो विशेष काम अहाँ कोनो नहि बुझै छियै पोठिया केना केना करैया उहे से राधिका से हम पूछै छियै कथी अहूँ प्यार करै छियै हमरा बेटा से उहे लए बोलेलियै आइए राधिका कहाँ पढ़ल लिखल आ पोठिया मूर्ख ई राधिका पोठिया से बियाह कैला करतै से कहू तऽ कोनो मेल खाइ छै से कहू तऽ पहिले अहाँ नहि देखै छियै पोठिया धमकी दै है कहीं ओकरा से हमरा बियाह शादी नहि करा देबै तऽ हम मरि जेबै कटि जेबै आब कथी करियै एगो बेटा भगवान देने छै ओकरा मरऽ दियै हम अपना से दूर हुअ दियै है एगो बेटा है तऽ जे जे उ कहती से से हम करबै उ कहती हेलीकॉप्टर कीन दिए तऽ हम हेलीकॉप्टर कीन देबै आँय तऽ कुछो उपाय तऽ लगाउ ने देखू राधिका बौआ हम सब कहबै जे तोहर बियाह नहि करा देबौ तऽ पीत मे आबि कऽ जहर माहुर खा लेतै तऽ हम कथी करू लेकिन हे हम अहाँके गोर लगै छी ओकरा ई कहियौ अहाँ जे हम तोरा से बियाह करबो झूठे के हम सब छी ने अहाँके ऊपर कुछो नहि पड़त देब है अहाँ पोठिया के चलते एगो भला आदमी के जीवन के ला बर्बाद करऽ चाहे छी कहीं जो उ साँचे मान लेलकै तब तब की करबै हम अहाँ ये झूठे से कहते हम तोरा से बियाह करबो कोनो सचे नहीं ने भऽ जेतै हम थोड़ी ने पोठिया से ओकर बियाह हुअ देबै काकी अहाँ सब टेंशन नहीं करू हमरा झूठ बोलला से पोठिया के जिंदगी सुधरि जेतै तऽ हम पोठिया के समझा बुझा देबै झूठो के हम हाँ कहि देबै अहाँ सब टेंशन नहीं लो हे अहाँ तऽ कहै छियै एकरा सिखबै छियै लेकिन किछो जे भेलै तऽ हम ढल्ला उतार देब हम कहि दै छी अहाँके ये हम छोड़ देतिए लेकिन करू हम कथी भगवान एगो बेटा मंगवा चंगवा देने है दूगो बेटा रहती तो धीरज बन लेतिए आ ओकरा जे कुछो भऽ जेतै तऽ अपना दुनू प्राणी केना के रहबै से कहू तऽ आब अपना स्वार्थ के चलते एकरा जे फंसबै छियै से ओ नीक बात भेलै से कहू तऽ पहिले देख काका तू सब झगड़ा लड़ाई नहीं कर हम पोठिया के समझा देबै तू सब टेंशन नहीं लला हम जाइ छियै होते बौआ हे नीक से समझा दे होते काकी होते होते चल देखलियै चिंता लगैया ई बात अहाँ एक रति चिंता नहीं करू सब चीज ठीक होते भगवान के कृपा से बुझलियै हम अबै छी गोर हाथ धो के। ठिया के दिमाग में कथी चलैत रहे छै केओ पसंद करो आ नहीं करो ई पहले पसंद कर लै छै रे ताली दुनू हाथ से बजै छै कि एके हाथ से ताली बजै छै जे हम लड़का दिया कहने रहलियै जे इहे लड़का छै अपन बात विचार कऽ लिअ ए अच्छा इहे लड़का है ने लड़का तऽ देखो सुनो में बड़ चिकन है लेकिन एकटा बात पूछऽ चाहै छी बुआ अहीँसँ केना की नसो पानी करै छियै? अपने बारे में हम अपने कते बड़ाई करू, जे पूछे के ये एकरा से पूछू। केना की बुआ, तोरा केना बुझाइ छौ लड़का के सब चीज ठीक ठाक है ने? अहाँ चिंता नहीं करू, लड़का एकदम बढ़िया व्यवहार। देखू बौआ, बियाह शादी के लागी कोनो बात नहीं है, हम अपना बेटी के करबे करब, लेकिन काल्हि जाकऽ हमरा बेटी के कोनो दुख तकलीफ नहीं होय ओहि घर में, तेहन लड़का हम खोजै छी। ओहि चीज के तऽ अपने चिंते नहीं लिअ। अरे अपने के बेटी के कोनो भी किस्म के हम दुख तकलीफ नहीं देबै, अच्छा से रखबै। अच्छा तब तो ठीक है बुआ, लेकिन आगा के बात अपने के दानो दक्षिणा चाही कि आदर्शे करबै से कनि कहि दीदी। देखियौ भगवान हमरा सब किछु पूरा देने यऽ, अपने अपन घर के लक्ष्मी के दऽ देबै, हमरा लागी वएह सब किछु, एहिसँ बेसी किछु नहि चाही। बड़ निमन लड़का है, जेहने हम सोचै छलियै तेहने बात विचार हमरा बुझाइ हवे। हमर बेटी ओहि घरमे जाकऽ बड़ खुश रह। तऽ की ई कथा के हम फाइनल बुझियै? हाँ हाँ बुआ, एकदम फाइनले बुझू। आब दिन कहिया के रखबै से पंडीजी सबसँ दिन तका कऽ आ अपने के हम फोन कऽ देब। ला ना तऽ सब चीज यानी भइए गेलो तऽ चलबो करे ना। एह ओना केना चलि जेबै बौआ, आब रिश्ता जोड़ेतै तऽ चाय पानि कऽ कऽ जेबै ने। अच्छा ठीके छै, अपने सबके जे इच्छा। भाभी एगो बात कहू? ई एगो कथी कहू ने, कथी कहै छी? भाभी अहाँ तऽ कहै छलियै जे बिजली अइ, अहाँके घरवला तऽ अहाँके बाते नहि सुनैया, अहाँके कहले नहि करैया, आब कथी भऽ गेल? आब तऽ अहीँके घरवला अहाँके बात नहि सुनैया, अहाँके जुति कथनमे नहि यऽ। हम तऽ कहै छी भाभी कि आबो अहाँ हार मानि जाउ। हम हार मानि लू, ओहोमे चंदा कभी भी न हो सकी। जाले जीबै ताले हम दुश्मनी ओकरा से निभाबै, छोड़बै कहाँ ओहने ओकरा। ए भाभी अहाँ लग तऽ टाका पैसा यऽ तऽ अहाँ कुछो करबै तऽ अहाँ बचि जेबै आ छुटि कऽ चलि लेबै, लेकिन हमरा पास कथी है? राति खाइ छी तऽ दिन लऽ झकै छी, दिन खाइ छी तऽ राति लऽ झकै छी। हे भाभी हमरा कोनो चीजमे अहाँ नहि फंसा देब। अहाँ कोहे कथी चाहै छी से कहू तऽ पहिले। ई के अबै छी? देख बहिन, ओ हमर अपन सगा बहिन नहि छी, लेकिन अपनोसँ बढ़िके छी। रे एहन मुसीबतमे रही हम, जेल भीतरमे रही, लेकिन ताहि समयमे हमरा निकलऽ खातिर तू पाइ देला। हमरा लागिन छलैया तऽ हम दऽ देलियौ भैया। देख बहिन, तोरा जिंदगीमे कहियो मुसीबत पड़लो, कहियो एक बेर तू ओहि भैयाके याद करियो, तोरा खातिर हम हाजिर रहबो। आयो भैया, तऽ कोनो काम तू करि सकै छह? तोरा खातिर यदि ककरो मर्डरो करऽ पड़तै ने तऽ हम एनी टाइम तैयार रहब। बहिनंगो हम कते मर्डर केने छियै तकर गिनती नहि। अरे मर्डर तऽ हमर बायाँ हाथके खेल छै। तो भैया कते दिन ई धंधा करबै, कैला न छोड़ि दै छै ई धंधा से हुन? गे ई सब छूटऽ वाला है, अब मरबै तकर बादे छूटतै। गे ई तऽ हमर भैया अभी है। जा जा भैया, एनी कतऽ गेल छलै? ये बहन तू। हाँ। जा ई कोन ओकर भैया है, हम तऽ कहियो ने देखने रहियै। आइ हो भैया, कतऽ गेल छलो गो ओनी? ए गे लड़की देखऽ गेल रहियै। लड़की देखे गेल छला? केकरा लागी? केकरा लागी खोजबै, हम अपने लागी गेल रहियै लड़की देखऽ। एनी कोन टोल पर गेल छला है तऽ? या ई टोला न हो, वही टोला में ई गेल जे रहियै। देखाई हो से? हाँ, हाँ। यो ई तऽ हमरे गांव है। तोहर घर एही टोला में हो? हाँ, उ जे देखाई छो ई 10 खेत हट के ओनी। ये बहिन हमरा बुझले नहीं छल। केना लड़की से बात विचार भेलो कि नहीं भेलो? हाँ, सब किछु बात विचार फाइनल भऽ गेलै। आब तऽ तोरे गाँव के छी तऽ तू तऽ चिन्हैत हेबही ने। देखिए कनी। या देख। ए करिकिया के देखे गेल छलिया, अच्छा है भन्ने एकरा से बियाह भ जते गुंडा ममाली से। आयो भैया, तू तो लड़की के पसंद करी छह, अब बुझाई हो ई लड़की तोरा से बियाह करतो। गई बात विचार सबटा फाइनल भऽ गेल छै। आ तोरा तऽ हमर बारे में बुझले छौ ने, बियाह नहि करतै कते मर्डर के लिए सब बात तोरा था छौ, एगो और भऽ जेतै। ये दैया के दैया, ओकर भाई है कि खुनिया, बुझाइ एकर खानदाने है सबटा खुनिया, लेकिन ओकरा से जे भऽ जेतै तऽ नीके रहतै, एकटा दुश्मन तऽ रास्ता से क्लियर भऽ जेतै, कहुना कऽ भऽ जाओ नीक रहतै। हाँ हो भैया, बड नीक लड़की है, बड व्यवहारिक है, हम तऽ कहै छियौ जेना न तेना ओकरे से बियाह करा, आ ओना नहीं होइ छौ न तऽ नहीं मान तऽ 2-4 लाख दैयो के तू कहला। अरे गे बहिन, बियाह तऽ हेबे करतै, चाहे सलाह से होय चाहे जबरदस्ती से है। अरे नहीं हेतै ने तऽ एक एक टाके ओकर घरसँ घिसिया कऽ लऽ बियाह नहि हेतै। जे बिल्टूके एक बेर पसन्द पड़ि जाइ छै ने, ओ ओकरा हासिल कऽ के रहै छै। बस तू सब खाली सपोर्ट करी। हो भैया, हमर सपोर्ट तऽ सपोर्टे सपोर्ट हो। अच्छा ठीक छै, अभी हमरा लेट भऽ रहल, हम जा रहल छी। हाँ जा जा, बातो नहीं करे ना तो लोग के पतो नहीं लाग जाए। अब अब आब भेलै, ये देखलिए कि ना? के दैया के दैया, काजल भाभी के मौसी त गुंडा मोबाइल से बियाह करबऽ पर लागल है। बाप रे बाप।